ओ सिलौटी लोढ़ा कुटबै जाओ, जाता सिलौटी, जाता सिलौटी। मलकिनी है कि नहीं है? नहीं है। ए जाता सिलौटी कुटबै जाओ, जाता सिलौटी, ए जाता सिलौटी कुटबै जाओ। ए घर भैया सब जाता सिलौटी कुटाओ, मसाला रंग बिरंग के खाओ, धनिया खाओ, मिरचाई खाओ, तऽ जे मन होइया से पीस कऽ रगड़ि कऽ घसि कऽ। हाँ बौआ, कुटै छह? सब चीज कुटै छियै, जत्ता से कुटै छियै, सिलौटी कुटै छियै। आ तो कुटेबा तऽ तोरो कुटि देबा। हे, हम केना कुटबै? हम आदमी छी तऽ केना कुटबियै? हम तऽ कैला पूछै छा। हमरा सिलौटी कुटबै के चलो ने, कुटि दियौ। कुटबा के है? हाँ। ठीक है, चला। हाँ, चलो। सिलौटी जे है से निकालू। माय गे! कथी ला हल्ला करै छी रे? सिलौटी नहीं कुटबौ ये? हाँ, सिलौटी। भैया, एने कुटे वाला। धारो ने छड़ाय ले, नीके कर ली ले। चलो जल्दी। कतऽ है, कतऽ है? भैया, भैया। मसाला पिसाइते ने रहै छै। ला, एना से कुटि दे कनि नीक से। हे, चपले ओने ओने खोला देखी, भीतर मे केना चप्पल आनै छै। इएह तऽ छै। बहुते खिया गेल है। हँ तऽ बड़ आब कुटना रहे ने भेटै छै ने तऽ करतै। पानी जे है से पहिले एक लोटा लाउ जल्दी से। हम लऽ कऽ आबै छियै। जाय नी। सुनू, 200 रुपैआ लागत आ सीधा अलग से। बाप रे, मिला कऽ कुटि दियौ ने। मिलाए के तऽ कुटै छियै। लिअ, एकरा लिअ, मिला मिला के कऽ। कुटै छियै। आ हमरा सबके कथी कोनो सब दिन थोड़बे होइए? एक बाजी कुटि भैया, देब, पानी। 6 महीना साल भरि तक बढ़िया से हेतै अथी हेतै करत। नीक से कुटि दियौ। निमन से कुटिया, मसाला पिसाई ओकर। मैया, जाइ छियौ हम खेत। ले ले, जो। हम जाइ छियौ। हेतै, बकरी नीक से देखे। हाँ, हेतै। जो, हम घरमे छी। तऽ शुरू करू। हँ हँ, करू ने, देबै की सब। बिसराइए जाइए। हमरा सबके सब दिन मलकिनी एहने काम रही है। माछ वाला कुटि दै छियै। अहरब जोतैते हो रामा, फरबा खिया गेल आ टूटि गेलै हरबा के नशा हो, अपनिया भरैते रामा, आ गोरवा दुखा गेल, आ घर में बहरेलै जान हो। आ चला के जे सोझवटिया। मलकिनी, हम सब गीत गाबै छियै। हेतै हेतै। एकदम बढ़िया से एला अथी नहि लेब। जी जी, लिअ। आ चला के जे सोझवटिया, चला लकुबटिया हो, चला लकुबटिया हो, गड़िए गेलै ना, ओहो गड़िए गेलै ना, हे अंगूरिया में कांटवा गड़िए गेलै ना, हे अंगूरिया में कांटवा गड़िए गेलै ना, के मोरा काटवा निकालत है नाना दो, निकालत है नाना दो, के ये मोरा हे दरदिया हरी लेत हे के मोरा। मलकिनी, पानी उनी सेहो कनि पियैतियै। दोसर ठमन जाइ छी तऽ खानो खियाबी रे। हम एना कऽ कुटि देब जे एतेक मसाला पीसू अहाँ। आ देवरा मोरा काट निकालत है ननद, निकालत है ननद, पियवा मोरा हे हे पियवा मोरा, ए दरदिया हरी लेत हे पियवा मोरा, ए दरदिया हरी लेत हे पियवा मोरा। आ चल के जे सोझवटिया, चल लकुबटिया हो, चल। बटिया गरिए गेलै ना, हे अंगुरिया में कांटवा गरिए गेलै ना। मलकिनी जी जी। ओ सीधा तीधा निकालू, भऽ गेला। भऽ गेल? हाँ, भऽ गेलै। अच्छा, तऽ नीक से कुटलियै ने? एकदम बढ़िया से। देखियौ, केरा के कोसा पारि देलियै। ये कनि मनि छूटल ये दोग दाग में, कनि नीक से करि दियौ। तऽ दोग दाग में भरि दै छी ने। हाँ, हेतै हेतै, दै छी। कहलियै मलकिनी, खाना उना नहि पाकल है? खाना तऽ सब जन के दए एलियै, आब केना हेतै? आब एकोटा नहि छै, धिया पुता खा लेलकै। लिअ, सीधे दए दै छी। सीधे छुच्छे नहि लेब, तरकारी सब सेहो देबऽ पड़त। आलू तऽ आइ काल्हि भेले नहि छै, बरखा रोपले गेलै या कथी देबै तरकारी के? आइ काल्हि बड़ दिक्कत, बाजारमे भेटै नहि छै, बड़ महग बौआ। के जेतै? अनारो नहि भेटै छै ओने। जन हरके करब कि धान काटब, की करबै आब? अहाँ नहि एबै फेनो? आलू खा देब सीधामे। आलू बेर में? जी जी। अच्छा ठीक है, ताबत आप पीसैत रहू ने। फेनो एबै ने? हाँ, अबै की, बराबर अबैत रहै छै मलकी। तरकारी तऽ कहाँ किछो छै। आब तऽ से जमाना आबि गेलै मशीन के, तऽ हमरा आरके रोजी पूंजी सब बैठ गेलै। ना, हमरा मशीन के नहि नीक लगैया, हम लोहरिया सिलौट के नीक लगै छै। असली स्वाद तऽ हमरा अहाँके इएह दैये ने। ओहि मशीन तेशीन हमरा चले आलो नहि होइ छै, आइ काल्हि के धिया पुता चलबै छै। लू, भेलै? हाँ हाँ, भऽ गेल। डिजाइन के है की? अच्छा। ला। हैया एकटा घेरा रहै बाड़ी मे से तोड़ने रहियै। हैया लिअ, सीधा लिअ। सीधा? जे। दऽ दियौ एहिमे। आ ढौआ लाउ ने तऽ। ढौआ? तऽ ढौआ नहि देबै तऽ केना होतै? देखी, हम तऽ कहलियै सीधे मने भए गेल है। लिअ, आब जतबे कहलियै ततबे दए दै छी, 200 रुपया यऽ। होतै होतै, तऽ लिअ, तऽ बजबैत रह। अच्छा, हेतै। कखन हराब दुख मोरा हो लोक सब, कखन हराब। जाता सिलौटी कुटबै जाय जब। हाँ, तैला तो बजेले, नहीं तो केला बजेबे? ए कहू। चलो ना, वो तो बाहर में कूट देती है। चलू ने तऽ, कुटबै केला ने कुटबै? वहाँ है, ई लो, ओतऽ लाओ, सब कुटू। होते होते, रौदा बड़ है की? सुनू, एकरा कुटाय जे है से ढौआ लागत। कते रुपया? 500 रुपया लागत आ सीधा लागत। 500 रुपया उ कूटा के? हे, मोटका सिलौटी है, भीड़ पड़े है। कतबो मोटका है ना, तो पहले तो 50 रुपया ले छले, अब बेसी बढ़ गेल तो 100 रुपया। 500 रुपया कथी के? ये ठगे अहाँ छियै। बात नहीं बुझै छी, अही गांव में अखन तऽ 400 में कुट के एलियै। ए, दोसर के ठग लेल तो मतलब हमरो ठग लेबै? ए, चुपचाप कुटू, दोसर 100 के रुपया बात देबै। नहीं है, अहाँ जे जेना बात कुटायब तऽ कहू, नहीं तऽ छोड़ि देब। कुटू, 100 रुपया देबै, कनके सीधा देब। 100 रुपया नहीं लेब, 400 रुपया लेब आ सीधा लेब। 400 नहीं ना, अहाँ के ना 105 रुपया देब, सीधा तऽ देब। तब हम नहीं, हम कुटब, कुटै छी तऽ। तो कहू ना, तऽ कते में करबै? तऽ 400 रुपया भेलै, अहाँ 50 रुपया कम करू, 400 350 रुपया भेल। लियो, अहाँ के ना हमर 200 रुपया दै छी। अरे, अहाँ केहन आदमी छी? ओतेक बड़का घर के आदमी सब आरो करपनी होई। बड़का घर के कथी, गरीब हैं? दुखिया छी। गरीब दुखिया सब देखै छै 300-300 रुपया दै छै, अहाँ 200 पर अटकल छी। यौ। आँय? हमरा तऽ बुझे अहाँ लोरी सिलौटी कुटे वाला छिते नहीं छियै, अहाँके अंदाजे नहीं है कि कते ले है कहिके, कहियो नहीं कुटने छियै तऽ। हमरा बुझाइया अहाँ नया नया कुटाइबे रहल छी। केहन कहियो केहन? कुटेने नहि छी। केहन केहन कुटाइ वाला के देखली, कहियो आइ तऽ पैसा नहीं कहै है। कहि देलियै, मिला के करब तऽ करू, नहीं तऽ जाउ। मिला के कथी करब? अहाँके कुटबा के मन है तऽ कुटाउ, नहि कुटबा के मन है तऽ हम जाइ छी दोसर दुआरि। तो जाओ दोसर द्वारे, कुटावा के मन है, लेकिन अहाँ सोचे आसमान के अच्छा दाम ठीक है पैसा ठीक कहि है दै छी। 210 रुपया देबै। 200 रुपया देबै। ठीक है, लाउ, सीधा तीधा दऽ कऽ हम कहुना अपन मिला लै छी। एहिमे से ई कपड़ा लऽ लू। कथी? ई कपड़ा। हँ, लऽ लू। बकरी बच्चा वाला। करू ने जल्दी, कथी मुँह ताकै छियै? कनि नीमन से, एकदम गहीर गहीर। एकदम गहिर गहिर हेतै मलकिनी, आ उ हमरा सबके मछली दिक्कत नहि। जकाँ एना उड़ल मछली जकाँ बना दे। ठीक है, ठीक है। ताकि कोई गांव के आदमी सब देखबो करी त कहते गैस सिलौटी कते नीमन होतो। हम्म। हाँ, कतैया एकर मोछ तऽ नकली है। ई तऽ हमरा सही आदमी नहि बुझाइया। कतैया बाबू, हाँ बाबू। कैला हल्ला करै छियै या? नहीं, कहली कनी बाबू के बजे के बाबू। कथी बला कनिया? कनी हमर आबू ना। हमर की बात? ई के छै? ककरा बजेले? ई सिलौटी अथी कूटे वाला है। सिलौटी? हाँ। अरे कतऽ घर छै बौआ? घर है गाँवे में। गाँव में घर है। हाँ। गाँव में ऐसे तऽ हमहूँ बुझलियै रौ, बकतूती किया करै छै? कहलियै घर कतऽ भेल? घर भेलै बसैठ चनपुरा। आ की काम करै छै? सिलौटी कुटै छै। आ से तऽ हम देख रहल छी, लेकिन आर दोसर काज की कर रहल छ तू, से कहे ने। दोसर काज कहाँ कुछो करै छियै, सिलौटी कुटली आ भऽ गेलै। हमरा तऽ बुझाइ छै तू निमन आदमी, तू तऽ बड़ा जाली आदमी बुझाइ छै। हे, तोरा के कहल कह? हे। आ ढौआ जे है से ढौआ पहिले एकर मांगि लेलियै तैला। तोरा तऽ हम देख रहल छी से बात। ई कथी छियै आब कहै रे सर? ई कथी है? रे तू हमरा ठकै छी रे? बूढ़ भऽ गेलै एकर बाद कथी आइ कमजोर छै? एकर मतलब कथी? तू कुछ कर नहीं, ई ठकै है सर। ऐ। मतलब नाक में गर्दा चलि जाइ छलैया ताहि दुआरे। नाक में गर्दा से तू औ बाबा। अरे औ बाबा। तू कारीगर छी, बच्चा कलाकारी ता देखै छी रे। हमरा औ बाबा। ऐ, औ बाबा। ई हमरा कते के बच्चा चोर बुझाइ है, बच्चा चोर। हमरे नाम है कनिया। नहीं नहीं ई हम बार हुलकी मारे है आ कत कत बच्चा है घर में, कथी कथी ऊ देखल आयल है। कते के गांव में ठकने हेते आ की की केने हेते नहीं बुझलिए हमरा। 500 रुपया मांगे छले, 5 500 रुपया सीधा। तोहर बाप देख 500 सरवा मरि ओ गेल। बाबा, मर गए। कनिया। नहीं कुटबै छी। हमरा बुझाइए ई दिन भरि लोग के घर के हियाल ले हाँ, है। हुलकी मारे, हाँ। हुलकी मारी के सब की देख ले छै आ तब रात के चोरी कराबै, सरवा त चोर है। दिन भर रौ, सिलौटी वाला, रौ, रात में बच्चा चोर है। ओ बाबू। ये लो। हमरा घर में त चोरी ओ बाबा। करता। रे कह कत घर हो बा, कत घर हो बा? कतऽ घर? बा कत घर हो? धमसा धाम। कथी? धमसा धाम। तू ओतऽ कथी करे आयल छी? सिलौटी कुटा। फेर सिलौटी के साल नहीं हो, नहीं हो, नहीं हो। सिलौटी के नाम लेला ने तो तू हमरा नहीं सिखा। तू सिलौटी बनाते त तू नहीं छी। नहीं हो, हमर हमरा घर, कुछ नहीं। हमर घर है। हम की भेलै? हमर घर तोरा है। बाप के सराध भेलौ सार के की भेलै? देखै छी चोर आयल है घरे के नहीं भेलौ? ऊपर उठा तो मुड़िया। अरे मौसा तू ना करब। काका, ई हमरा याद छलेला। तोरा घरे आयल छलौ? हां। तोरा ठकल गौरव? ठकौ बा। माय के 200 रुपया लेके आ कह के हम सिलौटी कुटवाला। मतलब सिलौटी के धार करे 200 है? हां। 200 रुपया सिलौटी के ले मुंह में दियो आई 200 रुपया तू लेबी सिलौटी के कुछ है रे छरबा? तोरा की बुझाइ छौ? सीधा मंगल के सीधा तोहर बाप त कमा के रखले छौ सार। नहीं, जखनी आइ। नकली मूछ लगेलकै ना तखने ई जाली आदमी आ ई ठकुआ आदमी है, हम बुझि गेलियै। ए, तोरा त मुंह में ओ मार मार हमरा तू देखै छी सिलौटी रे। नहीं लेबो ढौआ, हो जाइ छियौ। भी रे तोरा गांव के सब के सरवा कर के हम सार दली एकदम पूरा ये कमाई के चल चल। अरे तोरा जाई देबो तब रे बा, पकड़ रे, पकड़ भी पकड़। दिन से नहीं बाबा। अरे आओ बाबा, चल चल। चल तोरा निकल। कहै छै ठकबौ। निकल, निकल। चल आ ठकबौ। अरे चल न छोटा।